कहली कुछ भी हो जा, हम नहीं जबै त नहीं जबै। देखू, एना जिद नहीं करियो। अरे केकरा पति पति में झगड़ा होय है, फिर झगड़ा शांत कर घर में रहे ना सलाह क चल जो मर्दा, हम कह देलियो, तू चल हाँ, जो। तोर मारी। बाप आ जतो बोलाबे, हम तैयो नहीं हमरा जबो। से गलती भ गेलै, हम माफी मांगे छी, दोबारा आंदा नहीं होते, मगर एक छोट सिन गलती के लिए एते बड़ा कदम नहीं उठैयो। वापस चलू, नहीं घर चलू, जबै, वापस। तू टट्टी बस कर दूंगा। तुमरा मारला कल, हम नहीं जबो त नहीं जबो। अच्छा, नहीं मारब। आइ के बाद हम कान पकड़े छी, गोर गोर पकड़े छी, कहू तऽ गोर पे गिर जाओ। हम कहू ना, नहीं, हम गोर पे गिर जाइ छी। लिया। रे पर फुटवा से हमरा कुछ नहीं वाला, तैयो नहीं हम जबो। बुझी। तैयो हम नहीं जबो त नहीं ये जबो। तू गिरा सुनू कहीं ना, मोर। अरे देखो भाई, सुना ने बाबू ने, अरे आइ के बाद हम डंडा फेंक देले। लिया। नहीं नहीं जबो मारब। त हम नहीं जबो। रे कर फुटा, तू चल जो। हम नहीं जबो त नहीं जबो। एहि गांव के बाद हमर नैहरा आ गेल, हम नैहरा चल जाइ छी। सुनो, ई लिया डंडा। या डंडा हम मारलू हन या गिन के अहाँके ता डंडा हमरा मारू, मगर एते बड़ा कदम नहीं उठाओ। तोरा हम सिखा देबो। सुनू ना, देखियौ कथी ला तमाशा करै छै, सब गांव के लोग देखै है कर। देखो नहीं, सुनू ना। गांव के लोग देखै छै त हे, सुनू, नहीं बात मानबै हमर, नहीं बात नहीं, मानबै। नहीं, हम नहीं जबो त नहीं जबो। तो ठीक है, जाओ जाओ। आ हमर बात काट के अहाँ जाइ छी ना तो बहुत पछताब अहाँ। पछतेबै तऽ बहुत पछताब। हाँ, बहुत पछताब अहाँ। अहाँ चाहै छी हमरा बेहतर मिला, मगर बेहतर के चक्कर में बेहतरीन के छोड़ रहलियै हन अहाँ, बेहतरीन के। बहुत पछताब अहाँ। हाँ, तोरा हम देखा दो, तोरा से नीक कऽ हम तोरा देखा दो कर फुटा। हाँ, तू जाउ देखी ने, लिए। देखै छी। हाँ, देखी लिए। देखै छी। नहीं, एक दिन हमरे पास अहाँ घूम के एलू तऽ हमर नाम नहीं, हमर नाम नहीं आ कहबै कि सही कहै छल, हमर घर वाला सही घुमाबै छल। आइ अहाँ जा रहलियै हन, बादमे पछताबैके मौका नहि भेटत अहाँके, पछताबैके मौका नहि भेटत। आ बियाह पतिके अहाँ तड़पा रहलियै हन, कतहु अहाँ खुश होके नहि रहब। हम तऽ जाइ छी, केनाहु तऽ हम जी लेब, हम केनाहु तऽ हम जी लेब। राह चलेली टटके लसनार सैया जी, काहे टिकवा गढ़बला उधार सैया जी, काहे नथिया गढ़बला उधार सैया जी। गदाय गदाय, खाना पीना बनि गेल है आ से बुढ़बा बुढ़ौरा कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जाय। आ जहिया खाना पीना नहि बनतै तहिया कहतै कि कनिया खाना नहि बनल यऽ। आँय, आ ठंडा खाना बुढ़बा खाय लए नहि चाहै। पता नहि कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै, अखन तक नहि एलखिन हँ। आँय, आबि गेली, आबि गेली। आबि गेलखिन? खाना बनि गेलै से। ई कहाँ रहै छथिन? बुझियौ। आँय? रे बथन्ना पछले 22 साल ओ जे अहाँके फोचाइ बाबू आबि आबि गेलखिन। ओकर सब बतिया गेल, तें ओ लेट लागि गेलै। हँ, तऽ खाना पीना नहि खाथुन, ठंडा भऽ जेतन तऽ खाथिन। बुझियौ, केहन बात कहै छी का? खाना पीना खेबै नहि तऽ जे केना कऽ रहबै? आँय? हँ, तऽ खाना पीना बनल छै। कहलियनि कि पैर हाथ धोथिन कल पर जाके, हम खाना लगा दै छियनि। ठीक है का। जाथिन। ठीक है। लोटा छल, लगा जाथिन। अबै छी हम कल पर। लोटा छल। हाँ। आथिन, पानी लेके आथिन कल पर से। जा जा। भाई। दाइ बुधनी। की भेल ये? बाबूजी, बाबूजी। ये कथी ला कोना छी जाइ छै? की भेल? ये बाबूजी, हमरा मर्दा मर्दन के मारलक ये। मर्दावा? नभन्ना मारलकै हन? हाँ ये बाबूजी। अरे अहाँके 100 दिन कहली हो कि उ मर्दावा के छोड़ दिया, छोड़ दिया, तऽ अहाँ सब बात के मजरे नहि करै हाय, छियै। दिमाग खराब है अहाँके, दिमाग खराब है। हाय, छोड़ दिया, छोड़ दिया। कथी दिमाग खराब? में केकरा झगड़ा? कथी दिमाग खराब है? हाँ, सही सही बात कहै कहै छै भौजी, सही बात कहै छै। हे, अब हम जेबे नहीं करबै घर में। के तू भौजाए के बात कहै छ का? हाँ, तऽ की करबै? डेली डेली मारपीट सब करैया। आदमी के सेबो में झगड़ा होइल। तू घर छोड़ किया तू भाई के चल एलही? ओते तू रहते न गे। हाँ, तोरा मन के मार खाओ, गाड़ी सुनो, वही घर में रहू। कुछ ये हो बात। जाए भौजी, हम जेबे नहीं करबै। एगो बात हम अहाँके कहै छी। हाँ। अहाँके घरवाला अहाँके लेबे लायक ना, तऽ हम अहाँके घरवाला से तलाक दिया। हाँ, ठीक है। ये लबा लबा नहीं करू अहाँ। आ तलाक अहाँ दिया देबै, तलाक दिया देबै अहाँ। ई लबर लबर नहि करथिन, उ बेचारी कहिया तक दुख करतै? आँय। रे बियाह सही जे करबै रे बुधनी के, अखन तक कर्जा बियाह पूरा बचले है का सदबो नहीं कैल हन। अहाँ चाहे कि छोड़बा के दोसरा हम करवा दिया। हाँ। आँय? की करतै? कते दिन बेचारी दुख काट के रहतै? आँय, उ नहि बेचारी के पूर्ति करे है? आँय, से कोनो सब चीज बात बेचारी नहि के होय ला के देबै। नहि है। हमरा खानदान में ई सब बात नहीं भेल कि एगो सै के छोड़ के दोसर सै लोग कऽ लेतै का। कहली एहन काज दाइ। नहि होई का। हाँ भौजी। चलू, खाना पीना लबर खाउ। लबर करै है का अपने चलू बाप के। एते हिनका बोले के आदत छौ, बोले के हाँ, आदत नीके छौ। बात कहै छै, गलत बात नहि कहै छै का। निकालि के रखू खाना, अबै छी कल पर से हम। परिवार बेगर हमरा एको रत्ती नीक नहि लागै छल, घर सुना सुना लागै छल। काम पर जाइ छली तऽ भुखले चलि जाइ छली। आँय, नाश्ता नहि बना पबै छली, बड़ दिक्कत हो जाइ। पित्त तामसमे तऽ चलि गेलै। आब जाइ छियै, गुस्सा शान्त भऽ गेल होतै, कए दिन नहि भऽ गेलै हन। आ मनाके आके लऽ के चलि जेबै। चलि एली भौजी। अरे वाह, एते है भौजी, गोर लागै छै भौजी। अचानक फोनो नहि कलिए है, अचानक चललिए है, की बात? बुझियौ, अरे एबै ने, हमर परिवार एतऽ, हमर कनिया एतऽ है, रूस फूल के भागि गेलै। आँय, ओकरे लिए लए एलियै हन। रूस ओकरा फूल के बिना भगतै नहि। अहाँ ने ओकरा खाय लए दै छियै, ने पिए दै छियै, ने कपड़ा लत्ता कुछो नहि जोड़ै छी दै छियै, तऽ ओ नहिरा ले जेतै तऽ सासुर में कथी करतै? एक मिनट भौजी, शादी के एते दिन भऽ गेलै, बिना खायले पीले रहै है। आँय, अगर खाय पिए ला नहि दितै तऽ ओ जिंदा रहितै? कहिया ने मरि गेल रहितै। बिना ऐसे नहीं होई है। औरत के 100 सिंगार है, अहाँ जब सिंगारे पूर्ति नहीं करबै, अहाँ लग रहला से ओकरा कोन फायदा रहतै? भौजी, केहन बात करै छी? आँय, कमाबै छै 500-600 रुपया, ताहिसँ हम राशन पानी घर चलाबै छियै, आ चाहते कि 16 सिंगार करू तऽ कतऽसँ हम पूर्ति करबै? गरीब आदमी छियै, जेना हेतै ने निभू तेनाहिते काम चलै। ठीक है, आब अहाँ के पास जते दिन ओकरा रहे के छले रह गेलै, लेकिन आब अहाँ के साथे नहीं जात। हम का नहीं हम अहाँ से गप नहीं करै छी, हम अपना परिवार के कहै छियै। सुनू, देखू, अरे केकरा नहीं होए गलती, केकरा नहीं झगड़ा होए घर में, कि अहाँ एते दिन मुँह फुला के रहबै एतऽ पर से कहू नीक लागैया? अरे अहाँ बिना घर केना सुना है घर? रहऽ दियौ। एक रत्ती नहि घर घर अहाँके घर बुझाइ से छै। हमरा कोनो मतलब ओए, नहि। कोनो मतलब नहि? केहन केहन बात करै छी? अरे हम अहाँ से विवाह केलहुँ हन, अग्नि के साथ फेरा लेलहुँ हन, हाँ, हाँ, अहाँके मांग छुलहुँ हन। कोई बात नहीं, अहाँ दिन मांग देखला छुलिए कि ना, नहि? शादी करिए ना, दाई साइन कर देलकै, आब अहाँ साइन कर दियौ तलाक के साइन कऽ पेपर दियौ? पर। लिअ। तलाक पेपर पर? हाँ, आब केहन ओ गप अहाँके करै साथ छी नहीं अहाँ? रहै ला चाहैया। अरे हटाउ, हम अपना परिवार से पूछै छियै। आइए, ई भौजी की कहै, अहाँ तलकनामा पे साइन कऽ देलियै हन? हाँ, हम कऽ हमरा देलियै। अहाँ पुछलियै एको बार? हम अहाँके किया पूछब? अहाँ हमर कोई नहीं, हम अहाँके कोई नहीं। जब हम साइन कऽ देली, कथी अहाँके साइन करबै की जाब? कथी का ओ नमहान बच्चो भने आबि गेलियै, भने आबि गेलियै रे। कथी झगड़ा झाँटी कोइ बजिया आपस में दुनू प्राणी? हिनकर बेटी हन, ई समझाथिन। अरे किया के झगड़ा होइ है बाबूजी? माने हम मजदूर क्लास के आदमी छियै, मीडियम फैमिली से छियै, बिलोंग करै छियै। आइ आ ई चाहते कि 16 श्रृंगार करू, इंगार श्रृंगार पेटा करू, जे गाँव घरमे महिला सब करै है। अरे जेकरा है ओ करै छै। हम कमाबै छियै 500-600 रुपया दिहाड़ी, तैसे घर चलाबै छै, नून तेल जोड़ै छियै। आ आ ताहि ला ई रूस फूल जाइ है कन, आ ताहि ला हम दूगो बात कहलियै तऽ घर छोड़ि कऽ भागि गेलै हन। उएह बात आब हम ई देखियौ कहलियै हन। बाबूजी, ई देखियौ, एते दिन घर पर रहै, एक दिन फोन नहि उठेलकै, कहियो नहि बात केलकै हमरासँ। आब भी केओ तलाकनामा पे साइन कऽ देलकै हन आ हमरा से तलाक मांगे छै। तलाकनामा पर साइन कऽ देलकै हन? हाँ। कनिया, ई कथी है ई? ई कोन तलाक पेपर के है? पेपर है। तलाक के पेपर? दाई साइन कर देलकै है आ पाहुन साइन करतै। आइ के बाद दुनू के रिश्ता खत्म। हाय, दिमाग खराब है अहाँके, दिमाग खराब है। आय दिमाग हिनकर खराब भऽ गेलन हँ। एकर भौजाइ छियै, दुश्मन नहि छियै। अरे कखन तो हम चाहबै अपना ननद के ननद हमरा छियै। बेटी के घर उजाड़े पर नहीं लागू अहाँ। बाबू, बुझाइ सही बात है, जे भौजी कर रहल है ठीके कर रहल छथिन, कर दियौ भौजी के। ये केना ठीक कर रहल है? हाँ, केना बुझे ठीक कर रहल है का? इधर आ, इधर या, तोरा नहीं बुझे समझे अबै हो का। आय, एकटा बाप होय के नाते तोरा फर्ज निभा रहलियौ। आय, कते दुख राजमा कऽ कऽ कर्जा बिया में उठा के तोर बियाह शादी हम केलियौ। आय, अखन तक कर्जा पड़ले है। आय, हमरा खानदान में सब बात भेल हन, एगो पति के छोड़ के दोसरा पति लोग करे है? अच्छा। आँय? एकर मतलब ई है कि जे खानदान में जे चीज नहीं भेल रहे छै, ओ खानदान में होयबा के नहीं चाही। अरे कभी भी हो जाए, हो सकै छै, कोई भी पीढ़ी में भ सकै छै। देख। एकर मतलब तू की चाहै छु? देख दाइ, लागल घर उजाड़े के कोशिश नहीं कर, बुझलही? एकटा जे किस्मत में लिखा जाए है पति, जिंदगी में ओकरे साथ रहे पड़े है। ऐसन कोनो बात नहीं बाबू, बुझलही? कि जिंदगी भर ओकरे साथ रहे पड़े छै। अपनो इंसान के इच्छा होइ छै, और जे इंसान हमरा पूरे नहीं कर सकैया ओकरा साथ हम जिंदगी किया बिताउ? और ऐसे भी भौजी जे कर रहल यऽ सब ठीके कर रहल छथिन, कियाकि भौजी हमरा माँ के बराबर प्रेम करैया और मानदान करैया। तो भौजिया के बात मानिया, बाप के हमरा बात नहीं भौजी के मानतू। फैसला पर पूरा विश्वास आ है। बाद में कोनो बात भऽ गेल बात नहीं। विचार? हाँ, हाँ। साइन करू। साइन करू? हाँ। एक मिनट रुक जाओ। अहाँ अहाँ की कर रहली हन? अहाँ की कर रहली हन? आय, भौजी कहे साइन करू। आय, अरे ई सब उचित छै से कहू? आय, अरे हम अहाँ से हम शादी केलहुँ, अहाँ से सच्चा प्रेम करै छी। अहाँ देखू, बेहतर के चक्करमे बेहतर के नहि छोड़ू। अरे हमर बात मानू, अखन तऽ तामस गुस्सा थूकि दिअ आ चलू अपन घर। अरे अरे आज जे यहाँ ई कदम उठा रहलियै हन, अब बाद में कुछ हो जात ना तऽ पछताबे के मौका नहि भेटत। पछतावा हमरा एक्सेप्ट दबान, या ठीके कहैया। कबूल या हमरा पछतावा, भले हम पछताएब आ जे घर के चौखट पर हम लात मार के चलि एली ओहि घर में हम कभी नहीं जायब। देखू, अहाँके हाथ जोड़ै छी, पाँव पड़ै छी, देखू बस करू। हमरा खानदान में ई सब नहीं भेलै आइ तक। देखू हमर लोक सब हंसत दूसत, समाज की कहतै? हाँ, कि बहु एकरा से तलाक लऽ लेलकै हन। अरे हम कहीं के नहीं रहब, इज्जत सब मिट्टी में मिल अहाँ जायत। के समाज अहाँ के मुबारक, हमरा अहाँ के समाज से देखू। और अहाँ के हाथ पर जोड़ला देखू, से जे कोई भी भऽ फर्क नहीं गेलै, पड़े वाला। अरे दादा, माफ अहाँ कऽ घर- भगवान के समझेतै साइन एकरा, करू। के समझेतै? बहुते ड्रामा भऽ गेल अहाँके, बहुते नौटंकी भऽ सब गेल। करवा रहल, हमारी पुतहुआ करवा रहलै है। खबरदार मुंह बंद कऽ के रहथिन। हाँ, हम तऽ मुंह बंदे हमर के छी, नाम बदनाम करै बंदे छथिन। के छी मुंह। बेटी दुख कटै छल आ कहै छथिन एना ओना। ई तलकनामा आज तक हमने सोचलू कि ई दिन देखे पड़त, ई दिन देखे पड़त। अरे अभियो देर नहीं भेलै हन, अभियो मान जाओ, मान जाओ अभियो। अरे कुछ नहीं मानते, अहाँ साइन करू आ निकलू एतऽ से। तऽ ठीक है, हम कऽ जे दै मन छी से साइन, करू घर। कऽ दै छी। जे मन अहाँ से सबके करू। जे मंजूर है ना ओ सही इहो कऽ दै छोड़े छी, पड़तै तऽ बात नहि। मगर एक बात अहाँ सब सुनि लिअ, अहाँ अपन ई पेपर पर नहीं किस्मत में साइन करवा रहलियै, किस्मत में ई बहुत भारी पड़त, बहुत बड़ा भारी से कहि देलहुँ यऽ, बहुत बड़ा भारी पड़त। लिअ लिअ लिअ, सब खत्म भऽ गेलै, सब खत्म भऽ गेलै। की की हम सपना देखने छलहुँ आँय कि पर परिवार हँसी खुशी रहब, मगर यहाँ तऽ सब चीज पलटि गेलै, सब चीज पलटि गेलै। हमरा तऽ लागि रहल यऽ कि शायद हम गलती कऽ देली तलाकनामा पर साइन कऽ के। हमरा एना नहीं करबऽ के चाही भौजी, कुछ दिन हमरा टाइम लेबे के चाही। अरे दाय, अहाँ टेंशन किया लै छी? अरे एते सुंदर लड़का से अहाँके बियाह शादी कऽ देब कि उ लड़का से अहाँ शादी कऽ के एकदम खुश रहबै और अहाँ जे कहबै लड़का के से करतै और अहाँके अपन मन पसंद चीज हर चीज अहाँके पूरा करत। ताहि दुआरे अहाँ टेंशन नहि करू आ उ भी अहाँके शादी करायब कुमार लड़का से, बुझलियै कि नहि? आ ई बुढ़वा दटुट्टा पर अहाँ रहि के कते दिन ना जिंदगी अरे वो काटतियै? सब तो सही बात है ना भौजी, पर हमरा मन खटक रहल यऽ कि शायद हम गलत कऽ देली जे हमरा नहीं करवा के अरे चाही। दाई, कुछो गलत नहीं कलिए है। अरे आब अहाँ टेंशन वेंशन छोड़ू और अपना जिंदगी में खुश रहू। आप देखियो आगे आगे हम की करै छी। भाभी बोले लड़की देखने में अच्छा है ना? अब अरे देखिएगा तब ना पता चलेगा कैसा है नहीं है। नहीं, फोटो में तो देखे तो बहुत सुंदर है, पतली दुबली है, गोर भूरा के है ना। अब फोटो में पता नहीं है, अभी फोटो भी शॉर्टकट में बना के तब डालता है ना। वो तो है, आजकल ऐप से बना देता है, फिल्टर मार देता है। लेकिन चलिए सामने से देख लेते हैं, लड़की पसंद हो जाएगा ना एकदम धूमधाम से शादी करेंगे। और नहीं पसंद होगा तो कोई बात ही नहीं है। चलिए ना भाभी, जब इतनी सुंदर फोटो में लग रही है तो सामने से और भी सुंदर होगी क्या? हाँ चलिए एक मिनट देख लेंगे, देखने में क्या है। ठीक है तो चलिए देख लेते हैं। कखन कुटुम्ब फोन कऽ के कहलकै कि हम आबि रहल छियै, आ अखन तक नहि एलै हँ। सारा कुछ के व्यवस्था कऽ के रखले छियै। आँय, आ से नहि ए, एलै। कथी अहाँ करवा रहल छी, की करवा रहल छी से नहि जानि। आँय ई चुपचाप से रहो, ई खाली तमाशा देखत हाँ, रहो। हम किछु हो। चुपे छी, चुपे छी हम। बीच में बकर बकर हमर नहीं तऽ बाजू। कोनो वैल्यूए नहि अइ घर में गार्जियन के, कोनो वैल्यूए गार्जियन नहि के अइ। वैल्यू नहीं है। आँय बेटी के ना जिंदगी खराब कऽ देलखिन, आब कथी खराब करथिन? आबि गेलियै। ई के छथिन? हम इसके भाभी है। ओ भाभी। हाँ। अच्छा उतार उतार। कहलिए एते देर कतऽ लगा देलियै कुटुम? अरे रास्ते में जो है ना पेट्रोल थोड़ा खत्म हो गया, इसलिए इतना टाइम लग गया। आउ बैठ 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 बैठ। बैठू बैठू, पानी पीऊ। अरे आबे में कोनो दिक्कत भेलै? ना कोई दिक्कत नहीं, कोनो तरह के कनी रोड खराब भाभी छै। बैठिए ना। बैठू बैठू। रोड कनी खराब छै अपन गांव वाला, कनी गाड़ी अहाँ के अथी भऽ गेल है ऊपर नीचा। लड़का यहाँ छथिन? हाँ हाँ हाँ, यहाँ है। जी। लेकिन अहाँ के भौजाई एते छोट किया भऽ गेलै? अब प्रकृति का then है, ऊपर वाला का then है। कोई मोट कोई छोट कोई दुबला कोई पतला कोई भूत आपको हो उसकी जाता है। भाभी से थोड़ी ना शादी करना है, लड़का से ना करना है। नहीं कहली कि वैसा ही पूछ रहे थे हम। लड़की के लऽ के आओ। हाँ लेकर आइए ना, हम लोग जल्दीबाजी में हैं। अच्छा ठीक। भाभी चश्मा तो लगाइए, अब चश्मा क्यों उतार दिए? तब और सब बताइए आप। पानी पीऊ, पानी आप कौन हुए लड़की के दादाजी? दादाजी नहीं हुए, लड़की के पिताजी हुए हम। अच्छा अच्छा, जैसे प्रणाम। लगता है कि आप उसके दादाजी हैं। प्रणाम, प्रणाम करिए दादा। हुनकर भाभी छथिन। खुशी रहो। देख लियै लड़की। यही लड़की है? हाँ हाँ हाँ। अरे घूंघट बोली ना हटाने के लिए, हम लड़की देखने के लिए आए हैं, औरत देखने के लिए नहीं आए कि घूंघट में। कनी चेहरा उघारियो ना। अहाँके कहने छलियै ने सिन्दूर धो लेबै ने, तऽ अहाँ फेर सिन्दूर किया केलियै हैं? अरे अगर लड़का वाला देख लेतै तऽ फेर की रिश्ता होबो नहीं करतै। हैं एहे कहलियै कि धूप के वजह से चेहरा ढकले है। अरे मुंह हटाइए ना, पर्दा हटाइएगा तब ना देखेंगे हम लोग। तब ना हटा देखबै दियो, हटा दियो ना। नहीं है। जा देखिए उसको हटाइए पूरे। देख लिए। देवर जी, क्या? लड़की के तो गला में मंगलसूत्र है, मांग में सिंदूर है। क्या इसका मतलब लड़की शादीशुदा है, हम लोग के साथ छल कर रहा है? देखने में तो सुनिए। लड़की है। आय लड़की शादीशुदा है क्या? हे, कुटुम्ब अहाँके सब बात बताना भूल गेल छलियै। कहलियै कि जब रिश्ता उस्ता फाइनल भऽ जेतै तऽ बात बता देबै। ई शादीशुदा छथिन, एकर घरवाला एकरा गंजन करै छलै, मारै छलै, पीटै छलै, शोषण दमन करै छलै, ताहि दुआरे ओ लड़काके छोड़िके आर अहाँके साथ शादी बियाह करेबै। अच्छा, तो हम हैं लड़का कुमार हैं आ दूसरी लड़की से तो हमको शादी करवाना चाहती हो हैं? मेरा दिमाग पागल है कि मैं पागल हूँ? अरे अहाँ जे नगदी मांगबै से देबै ला हम। मैं कुछ नहीं लूंगा, मुझे लड़की चाहिए था। ऐ दूसरी लड़की से शादी करा के गला में तू ढोल बनना चाहती हो? हम ऐसा शादी नहीं करते आप हैं, दियो। थूकते हैं रिश्ता पर। दियो जवाब। जो औरत अपना पति को नहीं जवाब हुआ, दियो। सास ससुर समाज को छोड़ करके आ गया, वो लड़की से हम शादी अरे करेंगे? कुटुम्ब ऐसन कोनो बात नहीं अरे छै। पति ऐसा बात नहीं, सही है तो बात। पति कैसा भी हो, लंगड़ा हो, लूला हो, अंधा हो, कन्हा हो, जिससे बाप ने ब्याह कर दिया उसके साथ जिंदगी काटना चाहिए। आज पति पति में झगड़ा हुआ तो उसको छोड़ के भाग गया, आज हमसे शादी होगा, हमसे झगड़ा होगा, ये लड़की हमको छोड़ के भाग जाएगा। ऐसा कोनो बात नहीं है कि छोड़ दी तो अहाँके थोड़ी छोड़। वो बात नहीं है, औरत का चरित्र हम नहीं जानते हैं। चलो ए, निकलिए निकलिए यहाँ से। चलो। चलिए निकलिए। नहीं, नहीं, घर में रिश्ता बना। अरे ऐसा लड़की नहीं जैसे अहाँ दूसरी लड़की से हम शादी नहीं करेंगे। भाभी आइए, बैठिए। लियो बिया, बैठिए। लियो बिया, लियो। बैठिए। देखो कते बेचारा पहले पानी भाभी का आपको पानी बताना लगा है चाहिए। का। उहे तो हैं? पहले नहीं बोले आई मना बोला कहै लिए छै था तऽ दूर बात में। के मानै नहि छै। जो औरत अपना पति का नहीं हुआ मेरा होगा। चलिए भाभी जल्दी। अब देखना, देख देखना के कल मुँह ही देखना। हैं भऽ गेलौ बियाह शादी, भऽ गेलौ। हैं एगो पति के ठेक चलते दोसरा कहली हम, तेसरा कहली हम। हैं देखलही? सही बात है बाबू, तोरा रिश्ता टूटि गेलौ, तोरा सब काम एक एक माँ तऽ कहै कि डंगा देती हाँ, लेकिन पुतौहे है ताहि दुआरे हम बर्दाश्त करने छी का। आँय इएह कायदा करबै छै कि हमरा बेटीके घर तोड़ि कऽ चाहे दोसरा घर जोड़ि दी हम। आँय एना हमरा खानदानमे आइ तक नहि भेलै, ने कहियो होतै। सबक मिललो अब तोरा गे, सबक मिललो। हाँ बाबू, अरे एते हाथ पर जोड़लकै हमर पति, एतेक हमरा मनेलकै, एते गलती माफी सब सब एक्सेप्ट कऽ लेलखिन, मुदा हम किया ना भागि कते बेचरा गिर गिरेलै ओहि दिन? हम ओकरा ठुकरा देलियै बाबू, हमरा नहीं एना करबा के चाही। तें दुआरे लोक कहै कि ठेस लगै तब जाकऽ बुझबो रहै का। आइ जाकऽ तोरा पता लगलौ ना? आँय कोई बात नहीं बाबू, चाहे जे हो जाए, हम जेबै तो वही पति पर। अब हम ककरो से कतौ बियाह नहीं करबै। विवाह शादी जे है भगवान के जे जोड़ी बंधन लगायल रहे है, जहाँ किस्मत लिखा जाए ओते आदमी के रहे के चाही, चाहे दुख हुए चाहे सुख हुए, एना नहीं उलबुला जाए। ए बाबू, ए जे करते से भौजाइये करते, एतऽ गार्जियन के कोनो वैल्यूए नहीं, जे जन्म देलकै तकरा कोनो वैल्यूए नहीं, आ भौजाई के सब वैल्यू करे लगलै। आँय आब कहीं ना कर देतौ बियाह, कहीं ना गे। आब तू सोचही कि आब कोन मुँह लऽ के जेबै घर वाला तू, जब पति देव हमरा राखि लिअ। आँय लाज नहीं लगतौ तोरा, शरम नहीं लगतौ? बेटा कतऽ कलेब कऽ गेलै का? आँय उसान कहत रहै तलक नाम पर जबरदस्ती तू तो करबेलही, लेकिन एना नहीं करबाक चाही। हम तोरा तो सब भौजी के बात में आकर बहक गेलियै, भौजी के कोई पर हम साइन कऽ देलियै, मुदा हमरा गलती नहीं करवा के चाही बाबू। आब तऽ एहि बीच में हम कुछो नहीं कह सकै छियौ का, कुछो नहीं कह सकै छियौ। हम जेबै, हम ओहि घर में जेबै बाबू, कुछ हो जाए। तऽ ठीक है जो, अब तोरे हाथ में ही रहलौ, अब केना घरवाला के मनेबही आ केना ओकरा लग रहबही से। ए मुँह की तकै छी? जा जा जा, घर उजाड़े वाली कहीं के। आय बुझौ दर्शक बंधु, केहन यहाँ पुतहुआ छलै का जे अपन ननद के घर चहल के उजाड़ती हम। आय यो केकरा घर में झगड़ा झांटी नहीं होय से आबो हमें यो? आय केकरा वातावरण नहीं होय है? एहिके मतलब ई नहि कि घर छोड़ि कऽ भागि जाउ। विवाह शादी जे है भगवान के जोड़ी बंधन से होइ है का, किस्मत से लिखाई है, जे किस्मत में लिखा जाए ओकरे लऽ कऽ रहैके चाही, चाहे ओहि बीचमे दुख होय आ चाहे सुख होय। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर पुतहु केलक हँ, हमर बेटी केलक हँ, ओहन गलती अपने सब नहि करब।